सब मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एगो से अपना सबके मिथिलाञ्चलमे जे जितिया होइए ने, ओहि जितियाके विधि आइ बतबै छी जे कोना कयल जाइ छै से। आओर अहाँके जे नीक लागत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइबर लाइक कऽ देबै। अपना मिथिलाञ्चलमे जेना होइए से, अपना मिथिलाञ्चलमे इएह ने होइए जे अहाँके अष्टमीके व्रत होइए आओर सप्तमीके अहाँके भोरे आङ्गन घर सब साफ जे गोबरसँ नीपल गेल, या जिनका घर नीपयवला नहि रहलनि धोल माँजल सभटा गेल। पितराइन ओहि दिन आबै छथिन, ताहि दुआरे सभटा साफ सुथरा भेल, अङ्गना घर सब सब साफ भेल। जे पोखरि गेलथि, जे पोखरि नहि रहल तऽ अहाँके जिनका नहि जा सकलथि तऽ कलेपर अपन केलथि, कलेपर नहाय लए गेलथि, झुङ्गनी पत्ता लेलथि। पहिले तऽ गाम सबमे खैर होइ छलै, कल्हुआर सब चलै छलै, आब नहि होइ छै तऽ लोक अपना सबके जे गोट होइए ने पीरा सरिसो, ओ सरिसोएके सिलबटपर पीस कऽ ओकरा तेल लेलहुँ आ ओ खैर बना कऽ उएह लेलहुँ। आओर कलपर अहाँके झुङ्गनी पत्तापर अपने सबके होइ छै, झुङ्गनी पत्तापर से खैर तेल हुनका चढ़ेलियनि पितराइन सबके, आ जितवाहनके तेल देलियनि, चूल्हो सियारोके सेहो तेल देलियनि आ हिनका सबके चढ़ा कऽ तहन अयलहुँ। तकर बाद पूजा कऽ कऽ तहन पितराइनके केरा पत्तापर, जिनका साउस चलि गेल रहै छथिन तऽ ओ करै छथिन, आ जिनका मतलब साउस जीबै छनि, माय नहि रहै छथि, माय चलि गेल रहै छथिन तऽ ओ नहि कऽ सकै छथि। ओ माय चलियो गेलखिन तऽ ओ नहि कऽ सकै चढ़ाबैथिन पितराइनके। आ या माय जीबै छथिन, साउस नहि छथिन तऽ साउसके कऽ सकै करै छथिन, पितराइनके चढ़बै छथिन। ताहि दुआरे या दुनू जे चलि गेलखिन तऽ दुनू जथा जतेक जए गो मोन हुए तए गो पितराइन खुआ सकै छी। एगो तऽ खुएबे करी, आओर जतेक मोन हुए से। ओहि केराके पत्तापर अहाँके चूड़ा दही अम्मट मिठाइ पान सुपारी जे रहल, जिनका जए गो पितराइन रहलनि तए गो पितराइनके दुनूके चढ़ेलथि। आओर अहाँके जितवाहनके चढ़ेलखिन आ चूल्होके सियारोके से दुनूके हुनको दुनूके देलखिन। आ जितवाहनके तेल जे चढ़ेने रहथि ओहिठुमा चढ़ेलखिन, ओ अपन घरमे बाल बच्चा सबके लगा देलखिन। कनिक जे छै होइ छै, रक्षा होइ छै, ओ अपन लगा अथी कऽ कऽ लगेलथि। तकर बाद अहाँके ओ जे खेलथि अहाँके माछ, ओ आइ मड़ुआ रोटी माछ जे रहलथि, अहिबाती छथि आ खाइ छथि तऽ ओ अहाँके मड़ुआ रोटी माछ जरूर खेती ओहि दिना। आर जे नहि अहाँके अथी रहै छथिन, जे बारने रहलहुँ तऽ ओ अपन मड़ुआ जँ खेलहुँ तऽ मड़ुआ रोटी साग रहल, साग खेलहुँ। आ नहि जे मड़ुओ बारने छथि तऽ अरबा अरबाइन अपन खेलथि ओहि दिना अपन से खेलहुँ। पितराइन दूगो जिनकर रहल से नोतल गेल रहै छनि तऽ ओ पितराइनके चूड़ा दही अपन खुएलथि, या जिनका जे मोन भेल से खुआ। चढ़बै कालमे चूड़ा दही चढ़ेलहुँ, आ इच्छा भेलै जे हुनका हम भाते सब खुआबी, तरुए तरकारी खुआबी तऽ ओ से खुआ सकै छथि पितराइनके। तऽ पितराइन सबके खुएलथि, पान सुपारी दऽ कऽ हुनका सब प्रणाम कऽ अपन पितराइन सब गेलखिन तऽ अपनो सब खेलथि। प्रात भने रातिमे अहाँके कोनो दिन एहन होइ छै जे अष्टमी अहाँके से रातिएमे ओ भोरकी रातिमे पाबि गेल, आ कोनो बेर जे तीन साँझक भऽ गेल जितिया उपास तऽ, आ नहि कोनो बेर अष्टमी नहि पेलक, ओठगन रहै छै, तहन 4 बजे कौआ डकैसँ पहिलैए ओठगन केलहुँ। जिनका जे मोन भेल चूड़ा दही केओ खेलहुँ या चाय पीलहुँ या ब्रश केलहुँ, जकरा जे भेलनि से दतमनि केलहुँ से अपन केलथि। ओहि कालमे खीरा आओर औंकरी सेहो चूल्हो सियारोके सेहो चढ़ा देलहुँ। ओहि कालमे रहल अष्टमी नहि पेलक तऽ अष्टमी पेलाके बाद नहि किछु होइ छै। प्राते भने अहाँके व्रत दुनू साँझ व्रत रहल, किछु नहि आधार, हुनकर पूजा पाठ केलहुँ, हुनके पर ध्यान रखलहुँ जितवाहन पर। रातिमे कथा सुनलहुँ, जितवाहनके कथा भेल, कथा सुनलहुँ। कथा सुनलाके बाद अहाँके भोरमे प्रात भेल, जा तक नौमी चढ़त, अष्टमी रहत ताबे तक नहि, नौमी जहन चढ़ल तकर बाद ब्राह्मण खुएलहुँ। ब्राह्मण खुएलाके बाद अपने पारण केलहुँ आ तकर बाद अहाँके पारण केलाके बाद से समाप्त भेल। आ तकर बाद हमरा मिथिलावासी सबके धन्यवाद। आशा छै नीक लागत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइबर लाइक कऽ देबै। आ जे हमरासँ गलती भेल हुए से क्षमा करब। जे हम बुझै छी से अहाँ हमरा जे अपना आबै छल बुझलहुँ से अहूँ सबके बुझेलहुँ। आ नीक लागत आ जे किछु त्रुटि भेल हमरा कमेन्टमे लिखब जे ई गलत छै या सही छै। अहाँ सबके धन्यवाद दै छी। जय मिथिला, जय मैथिली।